यौ ने किया ने भाईजी? हाँ, यो यो बैठू बैठू, कथी लेबै? हे यौ, एतने बड़ा दोकान में कथी कथी हेतै? अरे तोरे दोकान में दोकान छोट छै लेकिन मेल एकोटा चीज के कमी नहि छै एहिठिना। हमरा आरके तऽ होलसेलिंग राखै समस्तीपुर छै में यौ। बड़का बड़का रहै छै। समस्तीपुर में तऽ यहाँके बड़का होलसेलर ओतऽ रहै छै ने, एहिठिना खुदरा विक्रेता छियै। एहिमे ओ हम जे होलसेलरो लगबै छै और सामान ए, गोदाम छै एकटा गोदाम पाछू छै मे गोदाम। छै। हम जे लगबै छै भेटतै कि नहि भेटतै? अहाँ जे लगबै छै सहित भेटतै। छै यौ। ऑर्डर करू ने, छै। आ जे जे ले सब सामान दियौ। सारे सामान। हाँ, यौ एहिठिना हम बैठले छी, डन आउ डन। ने। यहाँके सामान हम केना बैठू ने, चमकै छियै किया? कते दिन पर आइए जे हम आबै छलहुँ कहियो। नहि बैठू। दुनू गोरा संग भए कऽ बहुत सएह कहलियै, बहुते दिन बाद हाँ, देखलहुँ। जहिया- अरे ये कतऽ गेल यौ? ए, तुरन्त की नहि देखै छियै हमर केना करै छियै से? इहो करलियै नहि हम? लव की छियै यौ? तब तऽ हमहूँ कहै छियै, हम कहलियै दोसर संगे आयल छै। रहू एक मिनट, फोन आयल छै ककरो। कए लियौ, कए लियौ। हेलो, आ मिलन चौक पूछि पठानो। ई सब कोन लोग लगेलकै? तऽ जेहा नीक लगत सेहा लिअ ने। हम की कहै छी, पैसा कंजूसाइ दुआरे जे जे मन होइए से से जेहन होइए तेहन लिअ। दोकानदार के काम छियै मिलन चौक पूछि पठानो सब। आ इहो लेबै यौ, बोरनी उखाड़े वाला छी। नहि नहि, ओ हमरा अपने आबै छै उखाड़ऽ। ए, हमर ई लड़की जे छै ने, लोक के बोरनी तऽ सेकेंड मे उखाड़ै छै। बोरनी केकरा कहै छै यौ? एकरा कहै छै, एकरा एकरा कहै छै, एकरा। एकरा नहि एकरा कहि देतै इएह। हम कहै छै आ, लिअ, पसन्द करू। लिअ, जेहन जेहन मन होइए तेहन तेहन लिअ। ई नीक लागैए। एकटा गप कह। हँ। यहाँ कहुनो लगा लै छियै तऽ हमरा नीके लगै। बात रहि गेलै पसन्द के, तऽ लगेबै यहाँ, यहाँके जे पसन्द होइए से लिअ। नया लोक के तऽ नीक लगबे करै छै, नीक- पुरान लोक के तऽ कनि नीक लोक चूज तऽ करऽ कहुना पड़ै। रहै छै तऽ नीके रह। पुरान लोक कनि की कहै छै? ई पसन्द भेल? हँ, ओ रह दियौ, ओ पसन्द। सुनू ने। एहिमे की छै? बिछिया छी? हँ। का निकालू तऽ। अथी कहै छलियै ने? कथी? फेस वॉश कहै छलियै। फेस वाश, हँ, फेसो वाश दियौ। ओ लए ने लिअ हे। फेर हम लवली के दए चट दियौ। चट नहि एबै, जे लेबै दूटा के लए लिअ एके दाइ। दुईटा के? हँ, जोड़े जोड़ा लिअ। ओकरो लागि किनै छी से? नहि नहि नहि, ओकरा लागे। अयो, हम मेल निकालि लेब। हँ, निकालू। हँ, तऽ हमरा कहू ने यहाँ। तऽ फेर हमर कनियो के पसंद होना चाही। अहाँ धांग के धांग लिस्ट ए! बनबै से हेतै? टीवी में प्रचार नहीं, आजकल क्या चल रहा है? खौफ चल रहा है। फॉग चल रहा है, लिअ। फॉग है, फॉग ई हाँ। वाला नहीं चाहिए। ई लिअ, ई शैम्पू, ई फगो शैम्पू बड़ा विदेशे गंदा के छै। लागल छै ओ। आ उ तऽ गर्दा तर्दा पड़ै छै ने कनिए। ए, रोड साइड में छै ने तै खातिर। और पेनहियो रहे वाला सब से कुछो चाही? कहलू ने, सारे सामान भेटै छै हमरा लग। भगवान एकर सेल नहि नीक यऽ। और लिअ ने, जे सब छै से सब दियौ ने। की सब लेबै लिअ ने तऽ फेर। अथियो दियौ ने, की कहै छै? अहू में से चाही? हँ, ओहो लेतै। अथी दियौ, ओ छोड़ि दियौ, अथी दियौ, फेस वॉश दियौ ने, फेस वॉश। आइ कहलकै एतऽ से सामान निकाल। छोड़ दियौ ने, ओ नहि निकालू। हम ने देखा नहि रहल निकालू ने। छियै। पागल छै ओ, नहि सब निकालू। सामान देखा रहल छी। नहि निकालू। कोन फेस वॉश? हँ। फेर फेस वॉश कोन में से लेबै? ओ फेर हम लिख दियौ, फेर हम लिख हँ वएह। ए, एतऽ हम सुनै छियै, एतऽ हम सुनै छी। हँ। नहि, नहि लेबै, राखि। जेना मेघ बजै छै गर्मी के। आ गर्मी में तऽ इहो चलै छै ई। हँ, तऽ ओ पाउडर दए दियौ। हँ, ई रहल। ले, भए गेलै, ई राखू। ई पाउडर हमरा खातिर लए लिअ। अहाँ हम जे खातिर। पसीना से घामि जाइ छियै तऽ भभकैत रहै छै, यहाँ कहैत रहै छै, जाउ स्नान कए के यऽ। तऽ हँ। के दिन राति स्नान करैत रहतै? उएह मरि ले, ई राखू, भए गेलै। यहाँ लेबै, कते रुपया भेलै? इएह सब जोड़ दियौ। फूल तूल नहि लेबै कुछो? बस फूल सब आइ जाइ सब छियै, दियौ। कतऽ गेल छै? अजी, एकर शैम्पू बहुत बढ़िया है। मार। मारबै? यै। नहि, हम मारब। मार नहि। सुनै छियै, कतऽ आयल छियै आँ? फोन जे लगै छियै, कहलियै रिचार्ज हाल देल जाइ छियै। हमरा फोन जे लगै छै ने, फोन लाइए ने, पैसा छै मोबाइलमे जे गप करबै मे। अहाँ कतऽ आयल छियै तऽ? यो यो यो, राति बहुते दिन के बाद बिहाड़ि एलियै। उठलै आ फोन के लाइन या कटलै, टावर अपना या घरमे खसि लाइन पड़लै। छै नहि, तऽ हमरा टावर जोड़ खसि दू गेल ने, छै। जोड़ दियौ सब। मोबाइल हमर ऑफ छै। कतऽ आयल छी कहू ने। देखै छै ने, लड़की के कहलियै कुछ। माँ तऽ हमरा तऽ किछो नहि रहै, टिकलियो ने दै छै गो बाबू सब गो, हम केना करबै? ए, टिकली से आबै, टिकली कहाँ लेलियै? टिकलियो दए दियौ। टिकलियो दए दियौ। की? कहाँ ये ओते चिल्लाइत रहै छी आब? ले, लव टिकली की पसन्द छियै, करू। ओ लव केना छै। करबै हम? हमरा एकटा टिकलियो जुमैया अहाँके। जुमे वाला बात पर नहीं जाओ। अहाँ लए नहि लए जाइए से। किछो नहि लए जेबै बात देखू। मोबाइल अपने पर महीना आइए। मे छियै आ ई आयल छै कहै छै हम जाइ छियै रिचार्ज हाल दू तोरा। यौ। आ ई आयल छै मनिहारा सामान किनै ला कहै छै रहू, कि चुपे लगी चाप नहि रहू, एलै चुपे रास्ता चाप मे नहि रहू। एलै कथी चुपे चाप रहबै से। एकर मोबाइल देखियौ, ई हमर लड़की के है। या मोबाइल एकर मोबाइल देखियौ तऽ कतेक छै 20,000 के ओहिमे मोबाइल। पैसा देखियौ तऽ तऽ चेक करबै। मोबाइले टा लए के तऽ हम कहलियै सामान दुनू कोइ ले लै छै यहाँ मोबाइले बुझले पे छी। कब लेबै हमे से कते कहू ने। लागै रे गन चुपै ला यौ। दोकान नहि पे लेबै छै हम ओना नहि मोबाइल रखी। अहाँ किन तऽ हम मोबाइलो नहि लेबै जो। नहि लेबै तऽ और बढ़िया छै। हाँ, राखि लड़की लिअ। हले रा। मोबाइले मोबाइल धोइ धर छियै हमरा कहाँ किछु आनि कतऽ जाइ छियै तऽ गाम घर छियै, अपन घर छियै। तऽ घर नहि कथी जाइ तऽ तैं टमाटर देबै कान के जड़िमे, हमे बेइज्जत करैत रहै छै। बेइज्जत नहि करू, दूटा बड़ कर लेन जाओ तऽ डरा लगा लगा का। जोड़ा लगा के तेरा लगा के रहू ने यौ, बीचमे नहि बाजू। बाजू तऽ अहाँ कथी कहै छियै हम घर जायब। केना करबै? घर चल ने, घरमे फैसला नहि लेबै करबै। हम घर में हमरो किन दिया तऽ दू दूटा के सामान तब आइ जादा पैसा के फैक्ट्री मे छियै, हाँ। हम ई रहबै से देखू ने ये। पैसा बोझ बान्हि के गेल तऽ अखने छियै। उ बोझ बान्हल छै। कनि मनि सामान लै छै, कोनो बेसी लै छै? जरा जरा के दुई दुई जरा छै उ कनिए मनिए छै। लाभ धाम छै तऽ खुदरो खान सामान नहि लेता। पैसा सब गो बाबू सब गो। कहियो ने कहै छै पैसा, जहिया कोनो चीज कीन लेबो तहिया एहिना होइत रहतो यार। पैसा लैरो ना फोन करू दादा ओहि मोबाइल में पैसा नहि आयल जे दियौ ने, पॉलिथीन मे दियौ ने। लिया तऽ अखनी लिया तऽ देखा दै छी हम केना लै छी अहाँ से। आ कहै छी अहाँके चलि जाउ घर से घर कहि कथी दै छी। जेबै से कथी जेबै घर? घरमे आबै नहि छी जेबै बात हम घर। करबै। ए, ये लाबू कते हम सने सने के बात करे यौ। यो झगड़ा एकरो दए दियौ। भागवान जे एगो हमरो लेतै से दिया ना, बुझलियै? नहि देतै तऽ यहाँ छै कि हम ई छियै यार। हमे कतऽ से देब? हमरे दोकान छियै, हम देबै। अहाँ दिया ना, उ पैसा देबै ना, अहाँ देबै तऽ पैसा अहाँ दिया ना। चुपू ने कते लागै। कथी लए अहाँके बीचमे नहि बाजैके छै के? हम ओकरा कहै छी, बीच देबै मे ना। बात ने ओकर घर वाला नहि छियै हम। पहिले हमर घर वाला की ओकर? अयो हल्ला पहिले ई मोबाइल दिया देली हमरा, उ नहि आयल रहै तबे देने रहियै मोबाइल, अहाँ ओहो मोबाइल लए लेलियै। कोनो ठिना बेइज्जत करे कतऽ लगी कतऽ जाइ छियै? हमरो किनू पहिले, जनै नहि हेतै। नहि लेबै आब सामान राखि लिअ। कथी लए से? सामान नहि लेबै तऽ नहि पैसा लेबै दियौ। चलू एना सुनू ने। नहि सुनतै। हेतै। कथी दोसर दोकान तऽ हम नहि सुनै छियै। ए, राखि लियौ। आर ओते सामान निकालि देलियै। हर नहि दिया ना ओहिना कहतै। हम नहि सुनबै। कथी हम सुनलियै काल्हि परसू तऽ हमरा कीन दिअ पहिने। देखै छियै करै छै केना केना एहिठिना चौक पर हमर इज्जत करतै कोइ। इज्जत करतै दूटा बहू कर ली इज्जत ने करलक। दूटा बहू वाला के इज्जत नहि होइ छै? नहि होइ छै इज्जत। हाँ? कतऽ होइ छै इज्जत? देखने छियै अहाँ? जहाँ जहाँ कतऽ करै जेतै हमरा कीन देतै तब जेतै। अहाँ ओकरा किनिए ने देबै तऽ यहाँ के कथी लए? कतऽ कहलियै 2-3 दिन मे कीन देबै से कहलियै ना। हाँ तऽ 2-3 दिन में यहाँ के कीन लेबै, पैसा नहि उधारी देबी घर। नहि नहि उधार नहि आदमी पैसा दियौ निकाल के तब लेबै हम जेबै। पैसा ओकरा निकालू। 2-3 दिन मे हमरा अखनी कीनू। चलू। नहि जेतै कतऽ जेतै ओने कतऽ जेतै? आओ। देखै छियै ने खाना जबरदस्ती करै छै। जबरदस्ती कथी करै छै? अहाँ लए के एलियै तऽ किछो ना कीन दियौ ने पहिले हमरा। एकरा हम कुछो नहि कहै छी बड़का छी देखा दी। मौनी में मुंह नहि अहाँ लगावे की एकरा कहै से। छियै हमे? ओकरा ने कहै छियै? अहाँ कथी लए चलन होइए तऽ? हमरा किया चलन हेतै? चलू। नहि जेतै हमरा किनू पहिने से। जब उ नहि लेलकै तऽ फेर अहाँ कथी लए ऊपर चढ़ कहलियै करै हमरा 2-3 दिन मे हम नहि सुनलियै हमरा काम नहि छै बड़ा छियै हमे। 2-3 दिन में किनबै तऽ तोरो लए कीन देबौ। नहि चल। हम नहि बुझै छियै अखनी चोरा के लिए लदी देने तू पेड़ा बने छोड़ि देली आबै लए हमरा कहलकै ने कोइ। आइ काल्हि तू भगवान छी 6 महीना आग पर जानैत रहै छी कोइ दिना आबै छै कोइ दिना की जाइ करै छी छै। से सब हम कोइ कान लगी ने करै छौ तोरा गुरु न छौ तोरा कोइ। से हम बुझै छियै गुरु कथी लड़त हमरा बुद्धि चलू चलू छोड़ि दे। बुद्धि रहै छै बुद्धि रहै छै। हमरा चलू पहिने किनू। अयो मिला के लए ने लिअ। हँ तोरी मने नहि देखै छियै एकर कथी जबरदस्ती। नहि मिलै जबरदस्ती कथी कथी? चार बगल लोग ओतऽ जाम भेल छै। आब ओ नहि लेतै तऽ कीन देबै नहि हेतै। चुपू ने कते उ नहि लेतै ओकरे कीन देबै। ओकरा कनि दोसर नाम बेसी से कीन उ देबै। लगे तऽ नहि नहि हेतै नीक लगतै, हमरा लगबै तऽ नहि नीक लागल हमर मुँह नहि नीक छै। मुँह नहि नीक छै बोली नहि नीक लगै छै बोली नहि ओकर। नीक छै तऽ हमरा दियौ ने कीन के तऽ हम मुँह कोन ने नीक कोन से बोली में सुर में बाजै छै नहि देखै छियै? बोलब। कोन सुर में बोलै छियै हम? सुर पकड़ा गेल यऽ। हँ कहाँ पटरी छै? सुर में बोलै छियै हम? चलू ने, चलू, चलू। बजा के जान मारि हाँ, छै लौकी जो, के जो, देखियौ जो, तऽ जो, कते नीक से बोलै छै। लाज केहन लेने चल दिया अगला कोयली- लाज पेड़ा देने लाज लगा कोयलिया जोका लौकी बजैत रहै छै उचन भनसिया। हां कोयली छियौ हैं? तू कहैत रहै छौ तऽ आ ई देखियौ तऽ कार कौआ जोका टाँय टाँय उठै छै टाँय टाँय उठै छै। तोरा लागी हम भए गेलियौ जहिया से ओकरा अनली ना तहिया से कारे कौआ छियौ। तू देखा रहे चिन्हारे करै छी चौक पर। चलू ना। चौक पर देखा रहे चिन्हारे करै छी। चिन्हारे कतऽ? नहि लेबै सामान आब। चलू ना। 2-3 दिन आ, तेरी मना तन। लेबै हम नहि सुनलियै कथी कहलक यौ कहू ना अहाँ झूठ बोलै छियै। कहलक कहलियै ओकरा। परसूमे आओर लेबै। कहलकै ने की? यहाँ लए परसू लेबै। लेबै तब लेबै फेर से लेबै। यौ परसुए कीन देबै। से लए लिअ। आ जाओ अहाँ भीतर एकरा जाओ। कीन दियौ। भीतर जाओ। विदा करी कहाँ गलबाई छी? दोकानदार जाउ ने यहाँ तऽ कथी मंगनिए देबै सामान यहाँ। मंगनी उधारी चलू ना यौ। देबै छै। नहि हेतै जनाइ कतऽ जेतै हमरा कीन दिअ पहिने। देखै नहि छै ओना नहि धकियाबै किनबै छै। सामान नहि किनबै सामान। आ नहि किनबै अहाँ नहि किनबै हम किनबै ना। नहि छै किनै के हम किनलियै से। ते परसू जे मानी लए जेबै हम नहि लए जेबै। हम नहि लए जेबै अहाँ कहियो फेर ना। चोरा के कहै छै लए जेबै तऽ कनक नहि लए। चलू ना। चलू ना तऽ। कतऽ चलू? चलू कतऽ? देखै छी केना केना कर छै माथा खराब कए के राखि माथा खराब के दिमाग हैंग भए जेतै। एतऽ से निकलै छै ओतऽ से एक्शन में रहै छै। हमरा जे मूड गरमायत ने तऽ मन ठीक कर देब ओकरा। तऽ ताकै छै कि हमर पर ताकैत रहै छियै? आप कुछो कहबै तऽ अहाँ कहबै कि ओकरा बात कहै। ना, हम कुछो नहि कहबै, खो के चोटियाओ। हमरा हमरा खो के चोटियेतै? देखै छी। ओतऽ किनु हेयौ, दोकान से बाहर में लड़े करू। कथी लए के दोकान में लड़े करा? दोकाने के कुछ दूर उठा देबै हमे। ए, तऽ हमरो दोकान वाला हाँ, करबै। चलै अहाँ ओना रोड पर करू ना। एना सुनू ना। कथी सुनतै? नहि ताको, ताको, ताको देबै। देखै छियै केना केना करै ताको छै। ने देबै। यौ, एना सुनू ना। दोकान पर कथी लूटी करै छै? फुरदर उठै छै, फुरदर करी के उठनाइ छियै। बाप जिंदगी में कहियो कुछो नहीं देखना। नहि देखना छै, खाल कटा के बेटी। सुनू ना, किन दियो। कथी हमरा नहीं कुदुर चाही। करै छै मने? जाओ किन दियो। देह जरल हो तोरा तब एली जे हम दै सामान, दै, दै, कीन दै, ओकरे कीन दै। की सब हमही कीन देबै? ओकरे ओकरे कीन देबै, हमही देबै पैसा, दै ने सामान। हाँ तऽ बैठू ने अहाँ, कतऽ जाइ छियै? हम नहि बैठबै पैसा, ओकरा कहि दे। पहिने जे जे हम बैठ के नहि किनै छियै सामान। तऽ कथी करके किनै छियै अहाँ? जे जे कदे मौगी से से करबा। मौगी जे जे दूटा पाव करै भेलै आ राखै नहि जानै छियै। यौ यौ, किन दियो ओकरा, किन दियो, हम जाइ छी। हाँ, जा दियौ ओकरा। कते बुधियार छै, केहन नीक से बजै छै। यार भाई, चोरा के छै बड़ी बुधियार, बुधियार लोग एना नहि। अपने घर में अपने चोर बनै छै। लदी देना आबै छै। लदी देना आबै छै, कोइ कहलक? चोरवा चोरनी ना लदी देना हमरा छा, हम पहिले जाइ छियै मतलब बाजार। पैदले एलै लगे। दे देना, ओहि देना। हमरा लड़ि दिया एलियै तऽ सर से पूछते एलियै ओकर अथी केहन खेल। भागैत रहै छै, कोनो घर से बाहर छै, सीआईडी लगबैत रहै छै। सीआईडी नहि लगबै की? ले ने जो सामान, ले ने पैसा, हमरा ले पैसा, पैसा ले ने, देबै ने दोकानदार। पैसा तऽ हम छबे करै छियै, ले ले ने। तऽ जे जे हमरा पसंद केने रहियै, हमरा नहीं भैल। जो ने लिया, हम बैठल। हाँ, सब में जाए झगड़ा ये पैसा आबले हम तबे जाम सब। हाँ, से तऽ सुना दियौ ओकरा। हाँ, चलू कर दे, चलू। तोर देख, परसू जेबै। नहि जेबै हम परसू, कहै छियौ ने। परसू जेबै। ना, हम अखनी लेबै हम। केहन समतल छै यौ? आसान कर तोरा कथी होइ छौ तऽ ई, आ कर कर। चलू ना भाई, चलू। निको झिको करैत करैत आधो देह में दम नहि राखल है। एते गर्मी में मरै छियै हम, धकिया के एना, धकिया के एना। कतऽ जाइ छी? छोड़ ने यौ, काल्हि खुमा परसू चलू खुमा ने कीन यौ। देबो। मने तऽ नहि, हम आइ लेबै। चलू ना, हम राजे बिराज में तोरा चोरा- जेबै केना के? जा के तब ने जेबै, आगू में रहि जाना के खा के ने जेबै केना के? ओ राज बिराज में किनता हमरा मिलानो चौक में ने नहि जेना हेतै। देखै छी कानै छी केना केना। चलू ना। कते लोग ढेरिया गेल छै। चल चल। कोई जगह बोले छ, फोन के करा छौ ओकरा। देह दर्द करऽ लगल हमरा ठेले ठेले। बटी खा लिया, सुति रिया। गिरा गिरा दुखाइया। आइ जो ना। झगड़ा करे के वाला जाओ ना अहाँ करे। किछो कहै छियै? अहाँ किछो कहै छियै? हमे हेयौ, मुँह केहन लागै छै, कानै छै। करत गवा दू दूटा अगर करे। तोरा कचरा लागबै, रुमाल लागबै, पोछै छियै। एगो बाप गिरा दुखाइया ठेले ठेले। करत गवा दू दूटा करै छियै हेयौ। चोरा के बात समझा दियौ ने। नहीं खानू ना, चुपन चलू ना। दरद होइ छै हमरा, नहि जे दरद। नहीं कानून जाओ ना घर में हमरा आराम से। दुखाइ छै, दर्दे हेतै, हमरा दरद होइ छै। एगो कपार फूटल छै बाबू, बजैत बजैत गो। हलाल गप, अखनी कमे भए लिअ, अखनी तऽ कमे एगो सबटा लोग देखै छै, एगो की कहत, एगो दूटा बच्चा चुपन चलू ना। काल के खिचार कर। कानै छै, हाथ ऐस भए जेतै। परसू कीन देबो। नहि परसू लेबै हम, परसू नहि लेबै। ओकरो नहि ने कीन देलियै हँ। हम राज बिराज में किनबै तऽ चोरा के जाइ छियै। तोरो बाजार नहि ने जेबो। नहि जेबै हम बाजार। जा ने दे हमरा, अखनी देह दर्द करे। हमरा मिलने चौक में किन दिअ। कहीं चलि लिअ तऽ नहि ने ओकरा कर। कतऽ लए जाइ छियै अहाँ? हम सामान लेबै तब जेना हेतै। अहाँ जा ने देखो बाप गो, गो बाबू गो गो, एगो एना कह केल के देखै छी गो। जाओ ना घर में फरियाबियो दोकान। तोरा की कहै छौ? कहै छै दोकान दौरी में खिचार नहि कर। खिचार करबो और लगे जमा करबो अखनी। लोग की कहते शहर बाजार में आबि के एना एना करे। सब बुझते दूटा बौ करने छै आ चोरा के किन दै छै। कहलहुँ हम ईटा केने छियै, के ने करै छै एकर दूटा? नहि करै छै दुइ ना जे। एना सुनू ना, एना सुनू। कहै छै जे बड़का रे ने सुनौटा दे ने मने। या ने सुनौटा जाओ दे घर ने। में झगड़ा करम खूब के आ पता नहीं तऽ घर में जाके कथी करबै हमे घर में? करत गवा नहीं सोचे, अखन कानै छियै। अखनी का करत कल हम केन गेलियै एना से ठेल के एना के देतै, एना से ठेल के। गिरा दुखै यहाँ। रे ने की कह, हम सुनबै ना। कान में कहाँ ने आधा आदमी फाटि ले।